बेर रहै छौ, स्कूल नहि जेबही? आँय, हमहूँ जेबै काम करै लए ने, कमबै खटबै लए जेबै ने, गरीब छियै तऽ। तोहर बाप जानिते छी केहन छौ, से जानै छी ने। हम कमेबो तब ने तोरा पढ़ेबो। माँ, हमरा 100 टका दे। कतऽ हम कतऽसँ देबो पैसा? तू पैसा की करबी से कह तऽ। नहि छी तोहर बाप केहन छौ, कतऽसँ आनबो हम पैसा? आँय, आ ककरो काम करेबै तब ने कोइ पैसा देतै तऽ तोरा देबो हम, से कह गे। माँ गे माँ, नहि देबै ने पैसा तऽ हमर पैसा नहि तऽ अथी किछो नहि देबै। गे दैया, 100 टका राखने छियौ बापसँ चोरा के, कोनो कोनो से एतौ देखतौ, राखने छियौ 100 टका, ले जो नुका लिअ, देखो बा, बुझली? ए ए ए पीले पी के पैसा सानो मांगले पैसा नहीं दिली, अग्नि पैसा निकली छो। ए ए तू आबा दे। ए ए अब पैसे लागे बेटा, ले पैसा ले बेटा। ए, हमार पैसा छै। बगैर पैसा। देने रहियै दैया के पढ़ै लए। और बाप के मेरे पैसा। हम देने रहियै पैसे। दैया के पढ़ै लए। अरे, ए, दारू पिए ले पैसे ना, स्कूल जाए ले पैसा। हम पैसा देने रहियै। कतऽ पैसा? देने रहियै। जे पैसा स्कूल में कौन पैसा? बाप के में पैसा, दारू पिए ले पैसा मांगे नहीं चलो, आ छौड़ी के दे ले पैसा चलो। हम दैया लए राखने रहियै पैसा। की करते पढ़ लिख के? डॉक्टर बनते? पैसा एक गोटा पैसा न भेट दो। जा सोचे स्कूल जो दारू पिए ले पैसे ना, खाए ले पैसे, स्कूल मत पैसा दे दे। दैया, बाप से पैसा लाके चलि गेल। आब जाइ छियै हम काम करेगा, तब आनबो, तब बिहान दिह पढ़ेगा। फाड़ि ले। दे माँ। कहै छै। काम करैत करैत मरि जाइ छी हम। एकटा नौकर राखि लेने छै, माल जाल दुनियाके दुआरि पर राखने छै। अपना हर वक्त रहै छै ने तऽ गाड़िए पाछा मालिक। खटैत खटैत हम मरैत रहै छियै। की करबै तोरी गा, हेबा कुटियो फेंक देलकै भैंस। के जेतै कुटियो आबैमे? एक रत्ती खैर तैर नहि छै। जाइ छी आब, राखि दै छियै आब। भैंस फेंक देलकै कुटी। हँ हे, भैंस केना केना पड़ै छै, सब कुटी फेंक देली तोही। चिन्है नहि छी हमरा? चमड़ा तोड़ि देबो तेरे कह। घरे खटैत खटैत ले हो जाय पड़तै हमरो घर यऽ। ले आब 2 बोरा कुट्टी तऽ राखिए देलियौ। की करबै, मालिक गेल छै पंचायतीमे, अखनी तक नहि एलै। कट राख दे। अखन तक कुटिया लगबै छी? माल जाल देखी तऽ प्यास से मर रहल छै। की की करबै मालिक? अखन तक कुटी लगबैते छी, देखी तऽ माल जाल प्यास ले छौ। उ लाइट सब में कुटियो न देना छै। नहि मालिक, चलि गेल रहियै कनि खेत दिशा देखै लए। यूरिया छलै, कनि गहूँम पटेलियै, वएह देख के लिए या की कहै छै, कुटी काटि कऽ राखि देने रहियै। आ उ नहि एलो रामचंद्रा के परिवार? नहि एलो आइ। ओकरा काम छलै रह, कहलकै हम नहि आबै। पैसा मांगे बाखत दरबर दे नहि आबै छै, अखनी नहि एलो काम करै लए, आँय? की करबै, जोर जनी जाइ छै। नहि एलै तऽ नहि एलै मालिक। तब एकटा गप छै हमरो ये। कोन गप छै तोरा? हरदम तोरा गपे रहै छै। कोन गप छै? जल्दी कह। काम धंधा कए देलियै, आब कहलियै कुटी तुटी काटि देलियै, साँझ के जेबै घर कनि हम। घर में कथी छै तोरा? सब दिन घर, सब दिन घर, की बात छै ई? नहि, मैया बेमार छलै, ताहि दुआरे कहलियै जेबै आ मालिक कनि पैसा दए दैतियै हमरो। पैसा एहिठिना नहि बैंक खोलना छियै? सब दिन तू पैसे मांगे लेबही तऽ कतऽ से लाबबै पैसा, आँय? कह तऽ एहिठिना। काम करै छै मालिक अहींके ने। आँय पैसा तैसा नहि छै। दुनू नहि छै। ए सब दिन जे तू पैसा मांगे छी कतऽ से पैसा लाबबै? आँय सब दिन आइ माय बेराम पड़ै छौ, काल्हि परिवार बेराम पड़ै छौ। आँय तोहर तलब कते? 1500 ने, 2000 तू तऽ लए लेने छी, आब कते पैसा चाही तोरा? सब दिन आब जे हरदम पैसा मांगे लए। आँय कोन बात भेलै? माल जाल सबटा पेट तर छै, एकोटा कुटी सानी नहि लगायल छौ। जब आबै छियै तऽ देखै छियै माल जाल भुखले। गरीब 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 के कोई नहि चिन्है वाला छै दुनिया। आब पैसो मांगलियै तऽ सहीमे तऽ हम 2000 टाका पुरा तऽ नहि हेबै, आ दुखो हमरे पड़ै छै। की करबै, आब जाइ छियै, हेतै धान तान कनि तऽ कहबै माँके बेच ले आ दवाइ हम ओकरा कए देबै, चलि एबै। काम नहि करै छियै तैयो जाइ छियै, मालिक आबै छै दूटा बाते कहै छै, ठीके छै, जाइ छियै हमहूँ। जो 100 टका रहि गेलै, 100 टका रहै सो घरवला लए कऽ चलि गेलै। आब कथी देबै हम बेटीके परीक्षामे? पैसा कतऽसँ आनबै? हम जाइ छियै मालिक लग, मालिकसँ मांगबै। माँ सरस्वती ओतऽ बैठल मालिक हमरा कते काम करतै? काम करके जकरो छुट्टी नहि होइ छै। एकटा कामो पर जे राखना छै से अखन तक नहि एलै काम पर। आँय आ पैसा मांगे लए दौड़ दौड़ एतै। आँय अखन तक नहि एलै काम करै लए। माल जाल रहै, जब आबै छियै कतौ से तऽ अपना से काम करऽ पड़ै छै। आँय हँ हँ खुश रह। की बात छै, एते बेर के जे काम करे लेबह तऽ काम हेतै? असगरे छोड़ा काम करैत रहै छै। मालिक 100 टका दिअ हमरा, काम करि गेलै। ए हम कतऽ से लाबबै अखनी पैसा? जब आबै छी तऽ पैसे मांगे छी। आँय काम पर टाइम पर काम पर नहि आबै छी, जो काम कर ग। हरदम पैसे मांगैत रहे, हरदम दिअ ने, पैसे हमरा मांगैत। जरूरी पड़ि गेलै, हम एहिमे ने काम करै छी, एहिमे ने खटै छी। सब दिन तोरा जरूरिये पड़ै छौ। आँय सब दिन पैसे के जरूरी पड़ै छै। जो काम करके जो, ओहि घर में पोछा लगबै ले छै। एक छलियै भी राजदेवो के सम्हारि देबी, सेहो ने आबै छी टाइम से काम करै लए, आ पैसा मांगे लए हरदम पैसा मांगे छी। जो घर में पोछा लगाबी है हो ना। दिअ ने मालिक, बड़ी जरूरी काम छै, दिअ ने। अखन पैसा नहि हेतै, अखन पैसा नहि छै। गोर लागै छी, दिअ। पैसा नहि छै अखनी, जो जो काम कर ग। कथी लए मोन लटकै? पैसा मांगे छै। पैसा कथी पर? काम के जरूरी पड़ि गेलै। ए तोरा सबके बुझै छी कुछो कि नहि बुझै छी? आइ 4-5 दिना भेलो तोरा काम पाइ आयल। अखनी भैया कहै छौ काल्हि होक माँ पैसा देना रहै, अखनी हम सुनलियै ओहिठिना पर। लेकिन पैसा के तोरा कोन एते जरूरी पड़ै छौ? कोन बेगरता पैसा के? धियापुता पढ़ै लिखै छै, काम करै छै, काम के देबै। काम तऽ तू तेहन करै छी ने से भगवान जानै छै, हमरो के जानै छी। एहि टाइम छै आबै के काम करै लए? कते राजकाज छै घरमे, सबटा ओहिना छै घरमे, अखनी तक पोछा नहि लगलै, कपड़ा एक खींच खोलि के राखि देने छियै, के साफ करतै? आँय पैसा कथी करबी? काम के बड़ी जरूरी। कोन काम छौ? बच्चाके। ए अपना नोड़पन करै छी, लोकके काम करै छी, लेकिन बच्चाके स्कूलमे पढ़बै छी नहि। बुद्धि तऽ नीक छौ। कते पैसा काम छौ? 100 टका। अरे आइ दिन से पैसा नहि मांगिया से हम कहि दै छियौ। काम कए ले, तकर बाद पैसा लिहा। महीना लागि जेतै, कैश पैसा लए ले। आ बीचमे दोगा दोगी हर वक्त पैसा नहि रहै छै संगमे, बुझै छी कि नहि? जो काम करी दो। हेतै मालिक।